एखन विधानसभा चुनाव चलि रहल छै, ताहि पर एकटा छोट छिन कविता अपने सबके बीच प्रस्तुत कऽ रहल छी जे चुनावसँ सम्बन्धित छै। और सुनी कविता के माध्यम से जे एखन की विकास भऽ रहल है अपने सबके क्षेत्र में। धीरे धीरे सबके एहसास भऽ रहल छै, धीरे धीरे सबके एहसास भऽ रहल छै, कहू नेताजी कहाँ विकास भऽ रहल छै। चोर आ गुंडा कुर्सी के खास भऽ रहल छै, चोर गुंडा कुर्सी के खास भऽ रहल छै, कहू नेताजी कहाँ विकास भऽ रहल छै। ड्यूटी में जम के जुआ ताश भऽ रहल छै, ड्यूटी में जम के जुआ ताश भऽ रहल छै, कहू नेताजी कहाँ विकास।